नमस्कार, जय हिंद। हम छी कृष्णा और एखन हम उपस्थित छी रामपट्टी वाला रोड पर और एखन हमरा एगो बोर्ड देखे के भेटल है, कबीरा डायरी, अवेलेबल प्रोडक्ट्स और बहुत सारा चीज छै। मिथिला में रोजगार एकटा बहुत बड़का समस्या छै। एतऽ नव नव स्टार्टअप के लेल कतेक सारा चैलेंज छै, ताहि के ऊपर हमर प्रायः कोशिश रहैया जे अहाँ सबके सामने में बात राखी। आइ हम कोशिश करब जे अहाँके ई पूरा जे डायरी के जे फॉर्म छै ओ अहाँके हम देखायब और जे छै से हम चलै छी और पूरा बातचीत करैके कोशिश करबै जे हिनकर काज केना चलै छनि और कतऽ तक सप्लाई दै छथिन, एहिसँ मुनाफा की छनि और एहिसँ कतेक लोकके सेवा दऽ रहल छथिन। एहि चीजके ऊपर हम अहाँके जे छै से पूरा डिटेल देब। अहाँ देख सकै छियै पीछा ई जे रोड गेलै ई झंझारपुर कनेक्ट करै छै और एतऽ अहाँके बोर्ड छै कबीरा डायरी। तऽ चलू आब चलै छी डायरेक्ट हम बस। तऽ हमसब अखन जा रहल छी और कोशिश कऽ रहल छी जे अहाँके हम पूरा एक एरिया देखायब। देखियौ जगह कतेक छै, अहाँ देख सकै छियै पूरा चारू साइड जगह छै खाली और हमरा सबके ओहिठाम प्रयास के आवश्यकता छै। हमसब अपन लैंड के फर्टाइल बना सकै छियै। हमसब अपन जे मिथिला अइ एहिठाम रोजगार के जे ततेक ज्यादा संभावना छै एकरा हमसब जे छै से एहि संभावना के ऊपर काज कऽ सकै छी। और जेनाकि अहाँ देख सकै छियै से साइड सबमे अहाँके देखा रहल अछि एहिठाम जे डायरी छै ओहिके जे छै से काज चलै छै और बहुत सारा गाय छै और एतऽ किछु कुकुरो छै। हँ, और कहीं ना कहीं जे छै से ई पूरा डिटेल अहाँके हम अपन जे स्टैंड विथ मिथिला चैनल अछि ओहिपर हम अहाँके देब। अहाँके पुनः पुनः कहि रहल छी जे मिथिलामे संभावना बहुत ज्यादा छै और ओहि संभावनाके केवल मोबिलाइज करैके छै, केवल लोकके जागरूक करैके छै और ओ हम प्रयास कऽ रहल छी तमाम प्लेटफॉर्म के माध्यम से। अहाँ सब जुड़ल छी, अहाँ सबक आशीर्वाद हमरा भेटैत रहैया। अच्छा अच्छा, एक सेकंड। एहि कबीरा डायरी लग एलहुँ हेँ तऽ एकटा खास चीज देखै के भेटल है, ओ एतऽ बहुत सारा बुलडॉग सब जे कहै छियै ओ अहाँके देखै के भेटत। देखियौ कनिक आगाँ बढ़ै छियै ई सब जे छै से एकदमसँ आक्रामक रूप धऽ लै छै और एतऽ जे छै से बहुत सारा मतलब अहाँ देख सकै छियै सीरीज में ई सब सब अखन शेर जेना जे छै से आराम कऽ रहल अइ। और ई भैया सब एलखिन हेँ। भैया अहाँ सब खरीदे लए एलियै की? हाँ। अच्छा, की नाम भऽ गेल अहाँके? रंजीत सिंह। रंजीत सिंह। अच्छा, कतऽ से एलियै? खजौली से। खजौली से। अच्छा, तऽ एहिमे से कोन अहाँ खरीदबै? खरीदबै डाबर में देखे लए एलियै, नहि है तऽ रॉट व्हीलर देखै छियै। अच्छा अच्छा, तऽ हिनका से पहिले फोन पर बात भेलै? ओ छथि शायद। हाँ। 2 मिनट इधर आइएगा। तऽ एहिठाम हमहूँ एलहुँ हेँ और जे छै से देखियौ अब ई पूरा जे सीन छै अहाँके प्रयास कऽ रहल छी। से एक जे छै से अहाँके भेट जायत जे अहाँके चाही। शेर डॉग नहि कहबै, शेर छै, देख रहल छियै। हँ, और ई मधुबनी में अहाँके जे छै से जगह अइ रामपट्टी के और ओहि साइड में गाय छै, गाय सबके छै और अलग अलग वेराइटी छै। हाँ, और ई देखियौ ई एकटा अलगे छै। ई वाला कोन छै? अच्छा, एक सेकंड हम भैया से बातचीत करै छी। क्या नाम है भैया आपका? राकेश कुमार। अच्छा राकेश, अहाँ एतै से छी ना? जी। अच्छा, ई जे छै से एहिमे कोन कोन वेराइटी छै और की छै हमरा एक बेर पहिले अहाँ ई बता दिअ। चूँकि हम तऽ एलहुँ हेँ डायरी देखलियै तऽ एलहुँ हेँ, लेकिन आगाँ जहन बढ़लहुँ हेँ तऽ देखलियै एकरो सबके बैसल। तऽ ई जे छै से अहाँके ई कोन कोन एहिमे छै? एहिमे सारा ब्रीड। सब ब्रीड छै? जी। कतऽ कतऽ, कतऽ से आनने छी सब? जी, होम सर्विस। आँय? जी, अपने यहाँ के ब्रीडिंग करै छियै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै। तऽ एकर सबके जे छै से नाम की सब छै? नाम सारा के एक पे एक है ने। अच्छा, एहिमे सबसँ खतरनाक कोन छै? रॉटवाइलर। कोन छै रॉटवाइलर? वो सामने। ओ दुनू। मतलब कारी वाला छै? जी। अच्छा। ब्लैक एंड टेन कलर में। अच्छा, ओ सबसँ खतरनाक छै? जी। अच्छा, और ई वाला जे छै से ई अलगे वेराइटी एगो देखा के भेटल है, ई अलगे वेराइटी छै। जी, वो साइबेरियन हस्की छै। अच्छा, कतऽ के छी? ये जम्मू कश्मीर के। अच्छा, अक्सर हमसब ब्लॉग वगैरह में देखै छियै जे एहि तरह के जे छै से अहाँके भेट जायत। एकर सबके खान पान की रहै छै? खान पान छी वएह छी, दाना एक टाइम सुबह में दाना खिलाबै छियै, शाम में वएह चावल बिरयानी खिलाबै छियै। अच्छा, चावल बिरयानी, यानी कि जे गोटा ई किनता हुनका पहिले चावल बिरयानी के जोगाड़ राखै पड़तनि। जी नहीं, ओहन कोन बात नहीं छै। अच्छा, जे आदत लगा देबै है ना। हाँ। और ठीक छै, एकर कॉस्ट की छै? एकर अप्रोक्स 60,000। 60,000 के आसपास एकर छै। अच्छा, और ओहि सब में सबसँ सस्ता में कोन छै? सबसँ सस्ता में आपके पोमेलियन आबि जायत। अच्छा, और सबसँ महंगा में? रॉटवाइलर। रॉटवेलर जे अहाँ कहलहुँ हेँ, ओकर कते छै रॉटवेलर के? ओकर मेल के 25,000 रुपया, फीमेल के 20,000 रुपया। अच्छा अच्छा। आ ई जे सबसँ सस्ता वाला कहलहुँ, ई एहिमे सँ कोन वेराइटी अइ? पमेलियन व्हाइट कलर में जे छियै। अच्छा अच्छा। एकर की छै? 6,000 रुपया। 6,000। तऽ ई सबटा वेराइटी। अच्छा, अंदरो में रखने छै की? जी नहि। अच्छा अच्छा। एकर ई पूरा संचालन जे करै छथिन, ओहिके ऑनर के की नाम छनि? कुमार अंकित। कुमार अंकित। ओ अंकित कतऽ के छथिन? मोहनपुर के। मोहनपुर के। हुनका से भेंट घाट नहि भऽ सकैया? शॉप पर। कतऽ छै शॉप? रांटी पेरा चौक। अच्छा अच्छा, ठीक छै। अंदर कनि हमरा 2 मिनट हमरा संगे आउ कनि। हम कोशिश कऽ रहल छी जे छै आयो भैया, बदमाश खूब छै, एकरा संगे फोटो तोटो घिचा सकै छी ने? चलू आबै बेर में घिचायब, कोशिश करबै, बाकी संरक्षण हुनके रहतनि। और चेतावनी, आप कैमरे की निगरानी में है जी, कृपया डॉग्स के नजदीक न जाएं और न ही उसे छेड़ें। चलिए ठीक है। तऽ कहीं ना कहीं जे छै से अहाँ ई देख जे रहल छियै सीन, ई अहाँ गाँव के परिवेश में अहाँ देख रहल छियै, और गाँव के परिवेश में एतेक चीज भऽ रहल छै, केओ ने केओ कऽ रहल छथिन। और आदमी जे ग्रेडिंग करै छथिन जे भाई फलाना काज बढ़िआँ छै, चिलाना काज बढ़िआँ छै। अहाँ देख सकै छियै हम जतऽ ठाढ़ छी, ई जगह अहाँके राँटीके जे छै से जहन अहाँ राँटीसँ झंझारपुर जेबै तऽ ओहिके राइट एंगलमे छै, और कहीं ना कहीं अहाँके ई चीज जे छै से एतऽ देखैके भेटत। और बड़ी सुन्दर ई सिस्टम बनेने छथिन और पूरा इको फ्रेंडली जगह छै। देख रहल छी अहाँ जे छै से तमाम गाय, महींस जे छै से एतऽ अहाँके तमाम ब्रीड के छै, और कहीं ना कहीं जे छै से एतऽ से जे छै से एक तरहसँ अहाँ कहि सकै छी जे गौपालने गौरक्षा भऽ गेलै एक तरहसँ। और दोसर बात अहाँ ई देख रहल छियै जे ई जे छै से अहाँके इलेक्ट्रॉनिक के माध्यमसँ एतऽ चारा कटाइ छै, और सबके लेल खेबाक जे छै से व्यवस्था एतऽ टाइट कऽ देने छथिन। किछु किछु खा कऽ एकदम पड़ल छै, और एहिके अन्दरमे जे छै से अहाँके मिल्क वगैरह या फिर अथीके लऽ कऽ जे छै से जे हिनकर चारा वगैरह छनि ओकरा रखने छथिन। तऽ अब एहिके जे ऑनर छथि हुनकासँ तऽ एखन भेंट घाट नहि भऽ सकल है, लेकिन हम अहाँके प्रयास जरूर केलहुँ हेँ जे चीज अहाँके देखाबी। और ई जे छै से अहाँके मिथिलाके जे मधुबनी अछि, मधुबनी जिला अन्तर्गत के ई तस्वीर अइ। और हम आग्रह करबै तमाम मैथिल मिथिलावासीसँ जे ओहो अपना क्षेत्रमे किछु ने किछु जे छै से करथि। और तमाम विजिटर्स आबै छथिन एहिठाम। एहिठाम जे छै से छोट छोट महींसके बच्चाके सेहो बान्हल गेल छै, घर सेहो छै रहै लए, तऽ शायद स्टाफ सेक्शन कहि सकै छियै। अहाँ काज कऽ सकै छी, गाँवमे भी काज अहाँ कऽ सकै छी, अनूठा रूपसँ कऽ सकै छी। कुक्कुट पालन बत्तखके जे छै सेहो अहाँ तमाम देख रहल छी। और ई जे छै से एतऽ जे छै से ई सिस्टम कऽ कऽ रखने छथिन, शायद भोजन तोजनके व्यवस्था हेतै। देख रहल छी ई अहाँके मुर्गा छै, मुर्गा पालन। एहिठाम जे छै से अहाँके बहुत रास मुर्गा मुर्गी जे छै से अहाँके भेट जायत। देखियौ अलग अलग वेराइटीके, और ओ एकटा जे छै से अलगे जे छै से प्रकारके अहाँके भेट जायत। कहीं ना कहीं ई जतेक चीज अहाँ देख रहल छियै ई सबटा अहाँके मिथिलाके अन्तर्गतके अछि। और मैथिल जँ अगर एतौ काज करय चाहथि मिथिलाके अन्तर्गत तऽ ओ तमाम काज कऽ सकै छथि। देख रहल छियै एहिके जे चाराके जे बनायल जाइ छै से छै। और ई जतेक जगह अहाँ देख रहल छियै ई सबटा तकरीबन 4-5 बीघाके अन्तर्गत छै। और एहिमे पूरा के पूरा जे छै से एकदम देशी तरीकासँ एतऽ काज कयल जा रहल छै। ई बिलाड़ि छै से सेहो हमरा बुझाय पोसुए छै ओ। देखियौ नजदीकसँ हैया देख रहल छियै अहाँ जे छै से देखियौ देख रहल छियै। एगो फोटो सेहो लऽ लेबियौ ऋषभ बाबू। तऽ ई ई ई जे छै ए देखियौ, देखै छियै, देख रहल छियै अहाँ, बिल्कुल हमरा लगमे बिल्कुल सुरक्षित महसूस कऽ रहल छी। हमरा बचपनमे एक बेर बिलाड़ि काटि लेने अइ, ताहि दुआरे हमरा बाँकी जानवरसँ तऽ डर नहि, लेकिन बिलाड़िसँ बेसी डर होइत रहैया। तऽ खैर जे किछु ई पशुआ छै। और ठीक छै, हमसब कोशिश कऽ रहल छी अहाँके ई पूरा चीजके देखाबैके। और मिथिलाके अन्तर्गतके तस्वीर अइ। फूलके सेहो बहुत बढ़िआँ जे छै से एहिठाम अलगे वेराइटीके बड़ा यूनिक पर्सन छथि जे भी एतऽ काज करै छथि, बहुत ही अलग ढङ्गसँ। दूर दूर तक अहाँके जे छै से एतऽ एकटा अलग सीन, एकटा अलग जे छै नजारा छै ओ अहाँके भेट जायत। एहिठाम काजो करैवला छथिन एक आध आदमीके जे छै से तऽ देखै छियनि, आओर कहीं ना कहीं जे छै से हिनको सबके रोजगार भेटल छनि। की नाम है भैया अहाँके? हमर नाम सरोज। सरोज, सरोज जी छथिन एतऽ। अच्छा, अहाँ एतऽ काज करै छी? हँ, काज करै छी। कतेक दिनसँ? साल भरिसँ। साल भरिसँ। अच्छा, एहिठाम अपना लगमे की की चीज उपलब्ध है? अपना लग अखन तऽ थोड़े बहुत ऑर्डर आता है तो पनीर और बनता है, दही दही भी जाते हैं, सबके ऑर्डर से भी जाते हैं। अच्छा। वैसे ई जे छै से अहाँ लगमे गाय के और महींस के दुनू छै, तऽ गाय के दूध और महींस के दूध, तऽ एतऽ प्योर दूध दै छी अहाँ सब? हँ, प्योर दूध दै छियै। अच्छा, जे केओ लऽ सकै छथि एतऽ से प्योर दूध भेट जेतनि? हँ। सामने मे दुहि कऽ दै छियनि या केना की रहै छै? सामने में दूध के मशीनों में भी चेक होता है। अच्छा। मशीनों में चेक होता अच्छा है। एतऽ से सप्लाई अहाँ सब कतऽ कतऽ दै छियै? मधुबनी में तिरहुत कॉलोनी। अच्छा, हाँ। वही जगह भी जाते हैं। अच्छा। अपना भी जाते हैं तिरहुत आ, कॉलोनी में पहुंचाते। ठीक छै, ठीक छै। ई हमरा कहू जे ई जतेक गाय छै तकर तकरीबन कते लीटर दूध होइत हेतै? ओ जे दुहै छथिन ने, ओकर हुनके मालूम, ओहि मालूम हमरा नहि। अच्छा अच्छा अच्छा, अहाँके काज की रहैया? हमर काम है सफाई उफाई केनाइ, गोबर तोबर साफ केनाइ, धोनाइ तोनाइ, हरा घास और कटनाइ, यही काम है। अच्छा। देखभाल तकरीबन के लिए। तकरीबन कतेक आदमी छी अहाँ सब? हम अभी छियै 3 आदमी। 3 आदमी मिलके ई पूरा प्रोजेक्ट के सम्हारै छियै? हँ। अच्छा। हँ। अपना लग में की की छै? एकटा तऽ कुकुर भऽ गेल। देखियौ, एगो एगो जबरदस्त सीन देख सकै छियै, बिलाड़ि के देखते मात्र जतेक कुकुर छै सब जे छै से एकदम से, हँ, अलग है। हँ हँ। सब कुत्ता कुत्ता। बिलाड़ियो राखल गेल छै? हँ, बिलाइ अपने में है दूटा। अच्छा अच्छा अच्छा। दूगो है। हँ। दूटा बिलाइ। एकरा पोसने छथिन? हँ, दूगो। अच्छा, ई जे छथि जे ई कऽ रहल छथि, ई तऽ बड़ा एकदम शौकीन आदमी छथि। हँ। कतऽ के छथिन? ई मधुबनी तिरहुत कॉलोनी। नहि नहि, जे ऑनर छथिन एतुका मालिक जे छथिन, हँ। ओ कतऽ के छथिन? ई तऽ मधुबनी छनि हुनका। अच्छा, घर मधुबनीये भऽ गेलनि। हँ। अच्छा अच्छा अच्छा, अहाँके घर कतऽ कहलहुँ हेँ? हमर घर भेल अहाँके लोहट मिल। लोहट मिल चीनी। अच्छा अच्छा। हँ। ठीक छै, ठीक छै। तऽ हमरा ई कहू अहाँ जे एहिठामसँ लगभग मतलब 1 सालसँ जे काज करै छी अहाँ सब, तऽ 1 साल के अन्तर्गत अहाँ हमरा ई तऽ बता सकै छी जे एतऽ की की चीज के, जेनाकि हमरा बुझऽमे आबि गेल दूध के, दही के, डॉग जे छै से सेहो अहाँ एकरा सेल आउट करै छियै? ओ अलग छनि। अच्छा। डॉग वाला अलग छथिन आ ई डेयरी वाला जे है से अलग छथिन। अच्छा, ई दुनू के अलग अलग सेक्शन छै? हँ, हँ। अच्छा, तऽ हँ। दुनू मतलब एक आदमी के नहि छनि? नहि नहि, ओ अलग छथिन। हँ। ओ डॉक्टर साहब आउ ने के एक अलग। मिनट, अहाँ देख सकै छियै एहिठाम के एगो हम दृश्य अहाँके देखाबे के कोशिश कऽ रहल छी। एतऽ से ओतऽ तक जते देख रहल छी डॉग्स, ई सब जखने बिलाड़ि के देखलकै तऽ ओ जे छै से एकदम से तूफान मचा देलकै। तऽ जे छै से ई तस्वीर छै, तऽ ई जे छै से अहाँके मतलब अलग अलग छथिन जे ऑनर छथिन? अच्छा। हँ, डेयरी अलग छथिन आ कुत्ता पालन छथिन अलग, सबके अलग अलग है। देख सकै छी एतऽ एकरा सुरक्षित महसूस भऽ रहल छै। हम्म। हँ। हम्म। तऽ एहिठाम जे छै से अहाँके दूध के काज चलै छै, दही पनीर सएह ने? अगर हँ। शुद्ध लेबाक हुए तऽ एतऽ आबि कऽ हँ। लऽ सकै छी? हँ। ठीक छै। जेनाकि ऑर्डर भेलै ने, ऑर्डर जे है ऑर्डर हिसाब से अपन मिले है। ओ तऽ अहाँके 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 ई चीज एतऽ अपना ओतऽ काज करऽ मे नीक लागैया कि बाहर जायके मोन करैया? नहि, ठीक लगे है। नीक लागैया ने? हँ। अपना गाम छोड़ि कऽ जायके तऽ मोन नहि करै छी कतौ? नहि। एते काज भेट गेलै हँ। छै ने? हम्म। तऽ एते अपन रोजगार जे छै से अपन रोटी पानी। हम्म। तऽ ई जे छै से अहाँके 1 साल के अन्तर्गत की अनुभव रहल है एहि सब क्षेत्र में? अखन तऽ ठीके बुझा रहल है, अखन तऽ ठीके बुझा रहल है, ओहिमे कोनो दिक्कत नहि अछि। ई जतेक छै से सबटा शुरुए से मतलब एतेक छै या बीच में बढ़ेलियै? शुरुए से छै, धीरे धीरे बढ़ेलियै हन। अच्छा। धीरे धीरे अपन बढ़ेल, अपन के काम अपन निकललै तेनाहिते चलै है, आ धीरे धीरे आओर बढ़तै। अच्छा, तऽ अहाँ डेयरी सेक्शन में छियै? हँ, हमसब जेनाकि स्टाफ छियै, स्टाफ के अलग अलग काम है, सबके अलग अलग काम बांट दिया है, इसलिए। और एक आदमी है तो अपना गांव भी चला गया है, वो भी आया नहीं है। अच्छा। इसलिए सबके अलग अलग है। अच्छा। वही बात। ई एतऽ जे छै से अहाँ सबके फैमिलियो रहै छै या नहि। अच्छा। अलग। अच्छा, तऽ ऑनर जे छै एतऽ राति कऽ फेरो जे छै से राति के स्टाफ छै? हँ हँ। देख रेख लेल? हाँ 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 हाँ, स्टाफ तो रह, स्टाफ नहीं रहेगा तो भी काम नहीं चलेगा। वही तो स्टाफ तो रहने। अहाँ मैथिलियो बाजि सकै छी, मैथिली चलते। हाँ, जखन जो आदमी के जो सेकंड की जरूरी पड़ता है ना, हरदम ही रहना पड़ता है, 1 सेकंड नहीं छोड़ना पड़ता है। अहाँ सबके क्या बजे से क्या बजे तक ड्यूटी रहैया? 10 बजे तक। राति के 10 बजे तक? हाँ। भोर के क्या बजे से? भोर के अहाँके 4:30 बजे तक। भोर 4:30 बजे से रात के 10 बजे तक। हम्म। कते सैलरी भेटैया? अखन पूरा पता नहि, अखन मालिको नहि बतेलक हन। अच्छा अच्छा, नहि नीक बात छै, अहाँ जे कऽ रहल छी बहुत नीक काज कऽ रहल छी। और एहिसँ बेसी की भऽ सकै छै? अगर अपना ओतऽ अहाँके रोटी पानी के जोगार भऽ गेल तऽ एहिसँ बेसी की चीज छै? चूँकि हमर सबके जे छै से ई सुरक्षित छै। तऽ अच्छा सर, एक बिलाड़ि के देखते मात्र एक कुकुर अहाँके हो हल्ला कऽ रहल है। ओ बेचारा कन्फ्यूज छथि। खैर, तऽ हमर सबके कोशिश अइ जे हमसब मिथिलाके अन्तर्गत जतेक चीजके छै ओकरा जतेक एक्सप्लोर कऽ सकिए करी। एतुका ऑनर नहि छथिन, ऑनर रहितथिन तऽ आओर विशेष जानकारी अहाँके हम जरूर साझा करितहुँ जे कतेक हिनकर प्रोडक्ट बनै छनि, कतऽ कतऽ जाइ छनि आओर की केना हिनकर सबके मुनाफा छनि। कारण एहि दुआरे जे मुनाफा वेस्ट ही केओ काज करै छै। अपन समाजके अन्तर्गत, अपन मिथिलाके अन्तर्गत एहि तरहके सोचके आगाँ बढ़ाबऽवलाके कमी छै और कहीं ना कहीं इएह के वजहसँ हमर सबके मिथिला पछड़ि रहल अइ और हमसब चाही तऽ एहि चीजके आगाँ बढ़ा सकै छी। तऽ देख रहल छियै ई सब सब तैयार अइ। देखियौ ओ जे छै से तूफान मचेने छै। देखियौ बिलाड़ि के देखलकै ये, ताहिके बाद जाके जे छै से अगर एकटा खुजि गेलै तऽ अहाँ अंदाजा लगा सकै छियै। देखियौ देखियौ देखियौ, देख देख सकै छियै। चलू चलै छी। हाथी चले बाजार, कुत्ता भूखे हजार। नहि कोई बात नहीं, सब चुप छै, हमसब जा रहल छियै तऽ चुप छै। रॉट वेलर कहलकै हँ डेंजरस छै और एक एकटा डेंजरस छै। देखै छियै नाखून, नाखून देख सकै छियै। तऽ कैमरामैन सेहो अत्यंत डरावना सिचुएशन में छथि। तऽ अहाँके हम एक बेर देखा दी, पूरा बैक में अहाँ देख सकै छियै। ई प्रॉपर ब्लॉग हम बनेलहुँ हेँ, चूँकि हमर ई एकटा प्रयास छलै जे अहाँ सबके हम देखाबी शंकर डॉग केबल, ठीक छै। कुमार अंकित मोबाइल नंबर छै। हाँ, और एना कऽ के जे छै से अहाँके एक साइड डॉग के सेक्शन भऽ गेलै और दोसर साइड और बाकी किछु किछु काज चलि रहल छनि हिनका सबके। ई जे अहाँ फील्ड देख रहल छी और हमरा लगैया जे बहुत रास चीज एतऽ कयल जा सकै छै, चूँकि ओ जगह छै ओहूठाम किछु चीजके प्रयास चलि रहल छै। तऽ चलू हम फेर भेंट होइ छी अहाँके एकटा नया वीडियो के साथ। धन्यवाद, जय हिंद, जय मिथिला।